अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी आ मिथिला भनसाघर चैनल में अहाँ सबके खूब खूब स्वागत करै छी। चलू अपना सब आइ प्याज के पराठा बनबै लए जा रहल छियै। अभी जाड़ा के मौसम छै, सर्दी के मौसम छै, एकदम ताजा ताजा हरा हरा प्याज मिलै छै, पत्ता वाला प्याज, तऽ ओकरे पराठा बनबै लए जा रहल छियै जे बहुत ही सिंपल विधि से बनेबै। प्याज के धोइ के बारीक काटि के राखि लेलियै हन। एक बॉल एतऽ छोटका छोटा काटि कऽ प्याज राखि लेलियै, पत्ता खाली ओकर। आओर आटा लए लेबै हे, एक बॉल आटाके प्रयोग करबै अपना सब। एक बॉल आटा चालि कऽ राखने छियै। आओर एहिमे जे छै से ई प्याज जे छै कटलका छै से, आ मिर्ची आओर अजवाइन आओर मंगरैल, काला जीरा। अपना सब एहिठाम मंगरैल आओर अजवाइन दुनू हाथसँ रगड़िके तब देब, डायरेक्टे नहि दए देबै। कनिटा जे अजवाइन जेना देलियै तऽ हाथसँ रगड़ि देलियै तऽ बढ़िआँ फ्लेवर एतै। आ तहिना जे छै से मंगरैल काला जीराके तकरो हाथपर दए कऽ, तरहथपर दए कऽ कनि रगड़ि देब आ तब देब ने तऽ बढ़िआँ खुशबू आयत। आओर ताहिपर से जे छै से अपना सब नमक नून जे छै से स्वाद अनुसार देब। हम एहिठिन 1 चम्मच देलियै हन। आ 3टा हरियरका मिरचाइ तकरो काटिके जे छै से एहिमे दए देबै। खूब महीन महीनके काटिके देब जे पतो नहि चलतै आओर खाइमे जे छै से बहुत सुन्दर लागत। महीन महीन देब ने तऽ बढ़िआँ होयत। आओर महीन महीन काटलका प्याजके पत्ता छै से प्याजके पत्ता सेहो दए देबै एहिमे आ सबके बढ़िआँसँ मिला देबै। आओर हल्का गरम सुस गरम पानी, मतलब कि नॉर्मल पानी, खूब बेसी ठण्डो नहि हुए, चिल वाटर नहि हुए, बेसी ठण्डो नहि आओर गरमो नहि, से ओहन नॉर्मल पानीसँ अपना सब आटाके सानि लेब। आओर ई आटामे जे छै से तेल आओर घी नहि देब। तेल आओर घी जब दै छियै तऽ बेसी सकतगर भए जाइ छै, खास्ता बनैके बजाय जे छै से टाइट भए जाइ छै पराठा, तऽ ओतेक बढ़िआँ नहि लागै छै। खाली नॉर्मल पानीसँ एकरा सानि लेब। आओर एहिठिना जे छै से एक बॉल आटामे हमरा ई गिलाससँ 1 गिलास पानि लागि गेलै हन, तऽ ओहि अन्दाजसँ अहाँ देब। जेना पूरी पराठाके आटा अपना सब सानै छियै ने, ओहिना बस नॉर्मल ढङ्गसँ सानि लेबै। आओर उम्मीद छै कि अहाँ सब बनेबो करैत हैब, बस कनि कनिटा ट्विस्ट छै सबके अपन अपन रेसिपीमे। तऽ एहि विधिसँ एक बेर अहाँ बनाकऽ जरूर ट्राइ करब, बहुत टेस्टी लागत। बहुत टेस्टी पराठा बनै छै। आओर सर्दीके मौसम छै, हरा पत्ता सागवला एकदमसँ प्याज, हरा हरा प्याज अभी मिल रहल छै मार्केटमे, देख कऽ मन होइ छै एकर की बनाबू की बनाबू। तऽ कहलियै जे आइ पराठे बनबै छियै आओर अहूँ सबके साथ शेयर करलहुँ यऽ। उम्मीद छै हमरा जे बहुत पसन्द हैत अहाँ सबके। आ ई पराठाके साथ जे छै से हम एहिठिन टमाटरके चटनी बना रहल छी। चटनियो बहुत सुन्दर बनतै। चटनीके रेसिपी अगर अहाँ सबके चाही तब कमेंट करब आओर हम जे छै से अहाँके ओ चटनियोके रेसिपी लए कऽ फेर आयब। धनिया पत्ताके चटनीके सङ्ग खइयौ, टमाटरके चटनीके सङ्ग ई पराठा खइयौ, कि नारियलके चटनीके सङ्ग ई पराठा खइयौ, मूँगफलीके चटनीके सङ्ग ई पराठा खइयौ, बहुत स्वादिष्ट लागै छै। तऽ हम एहिठिन जे छै से टमाटरके चटनी बनेलियै हन। आटा सानिके तेल लगाके आओर 20 मिनट खातिर छोड़ि देबै अपना सब रेस्ट करै लए। हे देखियौ, 20 मिनटके बाद जे छै से आटा कनिटा फुलि जाइ छै, एक रत्ती ऊपर भए जाइ छै। आटामे बढ़िआँसँ सब जितना सामग्री देने छियै सबके फ्लेवर आटामे खूब बढ़िआँसँ घुसि जाइ छै। तुरत्ते आटा सानिके परोठा नहि बनायब, कमसँ कम 20 मिनट 25 मिनट जरूर छोड़ब, तेल लगाकऽ झाँपिकऽ छोड़ि देब, बहुत सुन्दर बनै छै ओहिसँ पराठा। आब जे छै से अपना सब आटाके मलिके एक बेर फेरसँ आओर जे साइजके बनाना छै नॉर्मले साइजमे छोट छोट गुलिया काटिके अपना सब पराठा बेलबै। आओर हम एहिठिन 3टा 4टा पराठा एके बेर बेलके राखि लेलियै हन। आओर नॉर्मल एकदम किछो नहि, आटाके बर्तनपर अपना सब जे छै से ई पराठाके बेल लेबै। हैया देखू, एहि विधिसँ जे छै से नॉर्मल जेना रोटी आर बनाबै छियै तहिना, नहि बेसी मोट राखब आ नहि बेसी पातर करब, रोटी सनक पातर नहि करब, से रोटीसँ एक रत्ती हेल्दी रहतै। आ नॉर्मल पराठा जेना अपना सबके बनबै छियै ने, बस बुझू ओही थिकनेसके ओतबे मोट रहतै। तब हम एहिठिन जे छै से 3टा 4टा पराठा बनाकऽ आओर ओकर बाद जे छै से सेक कऽ अहाँ सबके देखा दै छी। बहुत सुन्दर लागत ई पराठा बनाकऽ जरूर ई सर्दीमे अबरी ट्राइ करू। आओर हमरा साथ अवश्य शेयर करब कि केहन बनल अहाँके पराठा। हमरा लिए जल्दी यदि कोनो सुझाव हुए हमरा खातिर तऽ सुझावो देब। तऽ हमरा इन्तजार रहत अहाँके कमेन्टके, अहाँके सुझावके। आ ई पराठाके सङ्ग हम नारियलके चटनी बना रहल छी। तऽ तवा चढ़ा देलियै हन, तवा जे छै से गर्म भए गेलै हन। आब जे छै से एहिमे अपना सब जे पराठा बेलके राखने छियै से दए देबै। आ ओकर बाद जे छै से सेक लेबै सब पराठाके लो मीडियम फ्लेममे, बहुत तेजो आँचमे नहि सेकब आओर सिमोमे नहि सेकब। तब तवा जे छै से अपना सबके गर्म भए गेलै खूब बढ़िआँसँ। आओर हम एहिठाम जे छै से देसी घीके प्रयोग कए रहल छियै पराठामे, गायके घी छियै। अहाँ जे छै से तेलो प्रयोग करि सकै छियै, रिफाइंड ऑयल आओर घिओ प्रयोग करि सकै छियै, जे सुविधा हुए जे अहाँ खाइ छी ताहिमे सेक लेब। एक बेर जे सेकल भए जेतै, एक तरफसँ बुनका बुनका हुए लागतै तऽ पलटि देबै। आ जब ओहो बगलसँ बुनका बुनका हुए लागतै अपना सबके, तब जे छै से एहिठिना घी घी लगा देबै, दुनू बगलसँ घी लगा देबै अपना सब ई पराठामे, तरोसँ लगा देब ऊपरोसँ लगा देब। घी लगा लगा कऽ आ तब जे छै से अलटि पलटि कऽ अपना सब पराठा बना लेबै। तऽ आ बेसी तेज आँच राखब तऽ जरि जायत, इसलिए लो मीडियम राखब, एकदमसँ कमो नहि राखब। आओर जब सेकल भए जाइ छै, बुझा तऽ जाइ छै सब, तऽ अपना सब गृहिणीए बनबै छियै तऽ बुझले बात छै सबके, आब ओहिमे हम की बेसी बताबियै। तऽ घी दुनू बगलसँ लगा देबै खूब बढ़िआँसँ, चुपुर चुपुरके घी लगा देब कि खूब स्वादिष्ट बनै। आ ओकर बाद जे छै से मोड़ि मोड़िके पराठा अपना सब राखने जायब, दुनू बगलसँ खूब बढ़िआँसँ घी लगायब। पराठा देखू बनिकऽ तैयार भए गेलै। आओर उम्मीद छै हमरा जे ई रेसिपी अहाँके नीक लागल होतै। आओर कनियोटा यदि नीक लागै तऽ लाइक करू, कमेन्ट करू, शेयर करू आओर हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करब। आओर अपन मिथिला भनसाघरके पेजो छै तऽ पेजके फॉलो करब आ चैनलके सब्सक्राइब करै लए नहि भूलब। देखू तऽ कते सुन्दर पराठा बनलै हन अपना सबके, बहुत सुन्दर। खायब ने तऽ एते स्वादिष्ट लागत ने जे भरि जाड़ामे कतेक बेर बनाकऽ खायब आ खुआयब तकर बात नहि, बहुत सुन्दर। हम ई पराठाके सङ्गमे जे छै से टमाटरके चटनी बनेलियै यऽ, ओहो टमाटरके चटनी बहुत सुन्दर बनै छै आ बहुत टेस्टी लगै छै। अहाँ सबके यदि टमाटरके चटनीके रेसिपी चाही तऽ कहब। साउथ इण्डियनमे ई चटनी बेसी प्रयोग करै छै। ई जे छै से मद्रासेवला टमाटरके चटनी छियै, बहुत स्वादिष्ट लागै छै सब चीजके सङ्ग खाइमे। ई पराठाके सङ्ग खायब तऽ बहुत स्वादिष्ट लागत। तऽ अहाँ सब चलू सखी सब, चलू सब गोटे अपना मिथिलाञ्चलवासी सब, सब गोटे पराठा आ चटनी टेस्ट करू आओर बताउ हमरा कि केहन बनल, केहन लागल। आओर फेर मिलब हम अगला वीडियोमे अगला रेसिपीके साथ।